नौकरी रहेला महाभीर काम नौकरी में करऽ पड़े। हेक दे रहे मुर्गा सुगा सुहनन भोकन टोकन में लगले है। आ तेरे मन कान कहै छलै चट्टै चले तो मुर्गा लके आधे घंटा में मुर्गा के पता चल जेतो। सफा कर आखिरी तक मुर्गा लके ये लेने है। आ ते में कहै छै चट्टै चलि जेतो। ओ ताले सुत रहै छै कनी खाना। कथी छियै ई रौ? जेना लगैए हमरा भरे वाला छी ई चोरा के लऽ जेबै। तब राखि दै छियै तऽ सुतै छियै कनी खाना। मुर्गा लऽ कऽ अखनी थोड़े ही एतै। 2 घंटा भऽ गेलै, कहै छलै आधे घंटा में चलि जेतौ मुर्गा लऽ के। ताले सुतै छियै, बड़ भीड़ पड़े है काम में। भरि दिन करिते रहै छियै आ पैसा तऽ है कम। अरे वाह, ये मन के सुता पाप के सब दिना टांग ऊपर करके आ मुड़ी तर करके ए कते मजा लगे सुते ला। हाँ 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 वो कते बढ़िया लगे। माटि भरने छै तऽ ई करै छलै कथी? तोरे माटि भरल छै, कोनो खुटा में नहि माटि भरने छै, तऽ फेकुआ करै छलै कथी? फेकुआ देखी वएह अतऽ सुतल छै। ऐ देखी ऐ फेकुआ, ऐ फेकुआ, ऐ ए बा ए साफ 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 छै। कत्ता साफ छै? अरे सपना देखल लगै छै दिने देखा। ए कर कहले थाक के लिए काम करते करते सुति गेलियै। कोनो खूटा में त तू माटि कस नहीं ने छी त तू काम कथी करली? एने सफा करने छी त तू कोन काम करली? भर खरे सुतली अखनी त अखनी भर खरे सुतली भरि दिन त काम करते रहै छियै। एना जे करबी त काल्हि से तू काम में नहीं, हम दूसरे मिस्त्री खोज लेबै। नहीं हम करै छियै ने, हम करै छियै, हम करै छियै। पतिया के राखबो ने, पतिया के राखल छै कि केहन दिमाग छै? 5 मिनट के त काम छै पतिया के राखे वाला। दिमाग छै कि नहीं छै एकरा? एकरा दिमाग नहीं छै। ये ये लखिया के लाइन छै ना, एहिमे दाना दऽ दै छियै ताले। हाँ ई पानि पियै वाला। हाँ ई कतऽ लगेबो? ये नहीं मुँह चपाट ओहि में माटि कसैले छै, ई बढ़ारैले छै, नीपैले छै। मुर्गा अनबै गुंडा हलबै तब ने तू ई बिछेबी। आ पहिनिए कोनो काम से छोड़ नहीं। हां हे बाप रे, बड़ बड़ काम है, भरि दिन लग जेतै। पैसा फ्री में आबै छै हमार, हमरा कमाए ले पड़ै छै। हमरा गाछ रहै छै ने झखियाबै नै एना खेत गिरतै। ये सुन ना, हमरा 2000 रुपया ला। सुन ना, हमरा 2000 रुपया ला, हम 2टा जन के राखि करवा लै छी। जे हम तोरा 2000 द के तू जन आनबी तो वैसे भी हम 5-500 में कना नहीं जन आनि देबै। 1000 घूस खाना तकै छी तू? हाँ हमरा सिखबै छी? करे के बस कर, नहीं करे बस चल जा, हम दूसरे जन खोज लेबै। भरै छी, भरै छी। आ कहै छलै मुर्गा आधे घंटा में एतौ। आबै छै मुर्गा तै दुआरे तू जल्दी फटाफट कर ना। 2 घंटा बीत गेलो या। हां काहे कते साथी लो छै काम करे ले केहन लगै छौ? तै नै तै त सब के भऽ गेलै, भाग भऽ गेलै। कसै के कसबो करबै एकरा? नै, हाथ में फोका भऽ जेतै, हाथ में फोका भऽ जेतै। तू ही भरि कतऽ से एहन काम करे वाला लोग भेट गेलै पागल साइको। तू ही कैसे दही ना माइट के हुई दही। ऐ बस हमरे काम है तू हमरे आ रहै छी। हमरा गर्मी लगे अपन पंखा चला दे ना बोल पंखा। हे भगवान हमरो पागल कर देते अपना त पागल है हमरो पागल कर देते। आ सुन खाई जाओ कनिया पैसा रोजी नहीं के छौ कि नहीं छौ? हम त लेबो नहीं त फ्री में काम करै छियौ। तोरा फ्री में नहीं काम करै छी त हमहु तोरा फ्री में पैसा देबौ कि काम करू त ना पैसा लेबी? है ए ई रहल भइल ओ रहले ई रहले ऊ रहले तसला के ओत त लिख देखी केटा लाइन छै सब भर है ई सब सफा करे ई मोटर त निकाले ई टाटा सब बाहर करने एकरा बढ़ा दे आ नीप दे है एक चोटी तकर बाद मुर्गा झाकबै बुझली? है हम बाहर भाव त तोर हम बाहर लावे त खुद देख त हमरा सब मोगी कह लगता है हम मोगी भ जेबै पैसा काट के देबो त मिलतो नहीं बढ़ाई त पैसा काट लेबो एकरा सब सफा करे बढ़ाई के तब ओकर बाद नीपी तकर बाद मुर्गा धरते एमे। मुर्गा के गुह त फेकबे करै छियो आ तू त कभी हमरो गुह फेकते हियो। अरे पागल हमर गुरे फेकब त हम टॉयलेट में हगै छी चुपचाप रह आ जल्दी अथी कर जल्दी कर हम 5 मिनट में फेर आबै छियै डाकै छी हम कने दूर आइए लेकिन फोन करै छियै आ ताले तू जल्दी कर आ ताले हम नहीं करने रहबी त देखी हम ऊख छियै ऊख लगतो तब बुझले। एते सबटा काम हम ही कर सकबै सब क्षमा रहे छिड़ियाल बितियाल हमरा त देखे के उड़नी बिरनी लग जाइए देखे के सवाल ई खुटा के भोर आ ऊ खुटा के भोर त फेर घूर हो के कर जाय फेर हम सुते रहबै हुआ जखनी मुर्गा थे तखनी देखल जेतै। सुतेला जे मजा लगे हे सुते छियै जहाँ नींद पड़ै छियै तहाँ हीरो हीरोइन के सपना देखऽ लगै छै। वाह अखनी देखै छलियै एहिसँ पहिने हो भगवान हाँ वएह सपना देखा दे हीरोइन के भरि भरि पाँच के पकड़ि के नचै छलियै हम। आ ऐश्वर्या राय आबै ऐश्वर्या राय भेलै कि नहि एकरा करल देखै छी हम फेर ओहिनाहिते छै अकर मन मतलब भेल छै कथी एकरा काम करे के छै कि नहीं छै सब पैसा हम देखै छी या ले फेर सुतल छै। हाँ ऐश्वर्या ऐश्वर्या राय मारे होगा फिल्म में दिने ऐश्वर्या राय के सपना देखल लग गेलै। अरे सा भूत भूत भोरे के चियै आराम कर तू चल जो तू चल हम भोरे चल जो आय कथी कहै छौ कथी कहै कथी कहै छौ कथी कहै छौ भोरे त चियौ चल जाइ छी त सुति रहै छी आबै छी त फेर भरै छी तू कत मारै छी मालिक के त हमरा कहाँ मारते थे तोहर बाप हमरा कहाँ मारते थे मनखे? अच्छा तू करबे करे छी तै ना तै दोबारा मार खाइ छी तू काम जे करबे फटाफट त तू मार खेबी। तोहर बाबू हमरा नहीं मारत रहे छौ। हां हमर बाबू तोरा गोर लगबैत छौ। हां हां जल्दी कर हे हिल हो ई नहीं हो करा तू मटकस ना पहले तू मटकस ना अपने नहीं हिलते नहीं ई नहीं है त तू बात ही नहीं हो ए मटकस ना मटकस ना बाबा आए बैठले रह तू तब सब ललित सब काम कर बैठ ठेला करे करबे करता है मुंह में ठेला करबे न करे छौ खाइत कुमा ठेला करे छौ काम करत कुमा। हां बाबा करते त छियै बाबा बाबा हां करे हां झड़ा लेगा गे नाटक करे छी अरे बा झड़ा लेके आल है ऐसे दे लगो झड़ा झड़ा लगल जाय हमरा जा हां हां करते छी गे बा केहन काम करे वाला आदमी छै। एक छिन में कहै छै सुत जे ऐश्वर्या राय रानी मुखर्जी फन्ना जी चिन्ना जी एक छिन में कहै छै झड़ा लागि गेल जाइ छै आब देखै ले फेर झड़ा फिरै छै कि अभी भागो तागो नहीं गेलै।